धाय धाय के यौ हाँ कहलहुँ बाड़ी का सानी दऽ दियौ पहिले जाउ एकटा काज करते छियै दूसरा काज तोहर हा दै चल छै ने बाबूजी बाबूजी हाँ पहिले कहथुन अथी बाड़ी का देख लै लए हमरा से नहीं होत छौड़ा बड़ अथी है कन मिर्गिया टाइप के है हमरे मारबे जाती यौ उठू ने यौ गे छोटका छोरा के नहीं कहबी तू आय उ भरि दिन इन्नी उन्नी बौआइते खाली ऐसबाजी करतै ओ तऽ बापक बात बुझबे ने करै छै हमर बात जाइए बुझै लए खाली भरि दिन फुटानी करता तो ओकर बहु कह देलिए तो फुटानी नहीं करते उ तो अलग है हम तोरा ला सोचे छी तोरे ला सोचे छी ओ कहलियै। हमरा गर्दन दबेबे जे आइ जल्दी से डेंगा ल फटकि झाड़ि कऽ राखि लेबै कोठीमे बुझलखिन कछुआ छै रे कथी लए कहाँ चिकरै गेलै? कथी लए चिकरै छथिन ओकरा ओ कहतियै जे ओकरो कनि दऽ देतियै आधा ओहिमे से एहिमे से तहन ओकरे लऽ कऽ रही है उ बात नहि है दऽ देबै कनि तऽ की भऽ जायत हमरा डाँड़ के दवाइ लैके छै आ ई मन से यौ निकालियौ ने जल्दी जतै जाइ छै ततै बैस रहै छी की कहे मौसरी उ छोड़ छोड़का छोड़ा के देतै हँ आ एकर दिनता खराब है ठोठी पकड़ के रगड़ देब अभी हम मौसरी ए पर गरबा तो केना हो जाइ छी? हैं? जल्दी करू ना फटक झाड़ि कऽ छौड़ा राखि के लेबै दैया। से फुटानी करे है फुटानी तऽ की भऽ जेतै कनि चल दऽ आइ देबै आइ देखी मेला घूमे में मजा आयल हो है ये कहू बोलू ना चूड़ी कते सुंदर छलै ये देखै में चूड़ी आ कान वाला ठोरंगा है छै ने उ की कहै छै लाली वाला हां उ कते बड़ा है विराट आ जा अहाँ के कहली खरीदे ला त खरीदियो ने देलियै की हमरा करिए पैसे भूल गेलिए घरे भूल गेलियै हमर बाप बुढ़बो है ने बड ध्यान से देखैत रह अच्छा सुनू ने कथी कहै छी बोलू ना आ फिल्म कते सुंदर लगै छलै देखै में फिल्म तऽ आ देखी अहाँ फिल्म देखैत रहियै हम अहें के देखैत रहू दुर्जा आ कोन फिल्म से कम छियै की कहू हे हां बोलू की कहू हमरा कुछ ने कुछ बुझलियै हाँ, आगे एगो ई हमरा ई है ना हाँ। ई बड़ा हैप्पी लगा हमरा पहिले तैं खरीदलू हाँ ओ एहिमे लागै छै हाँ एकर कहते तब कछुआ कन्या हाँ का बुझलियै कोई कोई बोले लायक के नहीं रह देवे कि हाँ हमार कन्या के फंक्शन में नहीं रहता है ए में नहीं लाली लगाता है लिपस्टिक लगाता है सब कुछ करता अइया है एगो बात कहू बोलू ना अगना में मौसरी झाड़े के छलै आ पता है बाबू हमरा कहने छलै भोरे सुत के उठली तखनिये के बाबू हाँ। मछली आर कुछ नहीं झाड़े का बेड पर जाकर सुत रह आ आराम से आ बोलते तब या किया बोलता है, हमें छियो ने कि डर कथी के ठीक अब अब बड़का की करता है सुतल रहता है हाँ दुनू के हिस्सा न है का कभी हमर रहे दो हमरा नहीं होते काम है आ एगो गाना सुनाइयो सुनाउ ना पूर्णिया से ये लौ हमर रानिया गे ये गे मैयो जलदी चुमान जलदी चुमान गे मैयो जलदी चुमान केहन गाना लागल बहुत सुपर गाबै छी अहाँ हम ये अपना रानी ले गाबै छियै ने हाँ ये की देखियौ हम्म अगर मेला में कुछो तकलीफ नहीं ने भेलै नहीं। बाजार में हमरा कुछो के तकलीफ नहीं हाँ, होते कोई कुछो कहते रहे और आप दिमाग ने देखा हाँ ये हाँ। पता हमरा तो मन करे ए, घूमे के ये यौ कनि देखियौ लियौ जे अंगना में के छै आ नहि देखी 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 बौआ चुप अहाँके तऽ हमरा देखै छै अहाँके की है जाइया हमरा ओ, अहाँके की वाला देख कऽ तोरा देहमे बुढ़बा? आगि लागि जाइ कहै छियौ हाँ बोल बोलो की जे अथी कऽ लेबै धाय धाय तऽ कोई केकरो नहि भीड़ पड़तौ के हमे नहीं करबा हमे नहि करबै किया या हम हमरे पेट में जा ई बड़को आरी खा तऽ दुनू खैबै दुनू के बाँटि देबौ हम बाँटि दो हमरा रख दो हमे हम हमे दुनू प्राणी एक आदमी कर ला यौ अहाँ की है? गलत बोलै छी? हम नहीं पिटबै हाँ नहीं पिटाइयो का नहि पिटबै तऽ हम देब नहि एको रत्ती किया हैया खाली एक हक है हाँ, हमर हमरे हक ना हक है हमरे हक हाँ, यऽ जेना एकर बाप ये दादा रे खेत ले न। देख ले खून जे की हाँ। भऽ जाइ छनि ए बौआ की बोला ए, तू जा ना खबरदार, हमर बड़की पुतोह पर जे एक लबज बोलबे ता देखे देखे देखो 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 ई एकर बड़की पुतो दे बड़ा सोना खियाबै हैया हाँ, तऽ चुप दै रह। ने छी। हाँ, सुनथिन ना बाबूजी कथी कहै छियै आइ दरभंगा काल्हि मधुबनी फल तोरा आगे हम- ओतऽ अथी फुर्सत छौ पटना तरी घुमेबे बम्बई घुमेबे तोरा किया लाग तऽ जोड़ तुमने ना। सह के कही जोड़ ना ना। हां सुनथिन ना बाबूजी, तोरे हम जकाँ मेकअप हमहूँ करेलियै रहै ना छी। तऽ हमरा रौदा में हमर काम करे के रहै छै। कनिया उड़े है देखै तोरे जा हां हम अपना सुनै छियै की बजैया भे? सुनै छथिन कथी कहै छियै? हां सुनै छी। हम मेकअप जे करेलियै ना, सारा रौदा में काम करे के नहीं करके कहथिन ना भाईजी के पीट लेतै। हां हमरा कनिया कल के 1 महीना नहीं काम करे। बाप रे बाप, सोचले नहीं चाहिए कि हमर बेटा के एहन घर वाली होत। ए छिनी भाई जोर खा के मर जो, मेकअप करबे ला जाय छै हफ्ते हफ्ते। क्या तू न मर जाय छै, तोरा लाज नहीं छै? ए सरबा हम मर जाओ। हां हम अपना कनिया के किया न कर? हां सुनत न ओकरा कुत्ता गिदड़ से की मुंह लगबै छै? देखो देखो फेर बार की मुंह कंट्रोल कर लेले। काम काम सुनो। हां दुनू बाप बेटा डेंगा लो, हाँ। पटक झाड़ के हम राख लेब। आ ई कहियोथिन ना जे एको इनपी ओकरा दै ल। नहीं नहीं, से नहीं हम सता। चार बंटी पीट के के देबै रखतै में से माधा बाँट के लेबे ना करबै। ए बंटी, बंटी। आधा बाटे काल में मेकअप नहीं लब्बो आधा लब्बो जा दे ओ लब्बो लब्बे हो लब्बे। अरे बाप रे, ए उठो उठो। उल्टा देलक ई ममिया। उल्टा देलका तोरा त हाथ तोड़ देता, डरी ढिला कर देता। तोरा झगड़ा करे के मन ह? हां झगड़ा करबा, फरिया ला फरिया ला। छोटकी पकड़ ओ। के ए ए ए बाप रे, अरे मार देलक गे मौगी, गे बचा गे। औ बा अगे अगे बाबूजी गे, अगे हमर कन्या गे, अगे बहू गे, अगे अगे छुपारी चप छुपारी चप गेलो गे। गे बहू गे, बहू गे, बहू गे, गे बहू गे, अगे अगे और को दबा गेलो गे। औ बा। हम एकरा छोट भाई समझ के छोड़ नहीं रहल छी हरदम। ओए तू नहीं छोड़, तू हमरा मारलो किया गे बाबू, तोरा लाइन नहीं जा। मार देबो रे। मारो नहीं मार कर चटा। ए ए मर गेलै, मर गेलै छोड़ा, बड़का छोड़ा मर गेलै। आ छोड़बो ना, मार दे के छोड़ा। आ छोड़बो ना, अब छोड़बा ना। ओ बाबू, ओ बा, ओ बा, की वाला, की वाला ओ मारला, के मारला? आउट। आ छोड़बो ना, चले रे। आ छोड़। ओए मार नहीं, लड़ाई नहीं, मार कर की भेलै हो भागवा करबै यार। जत्ता अगे मौगी गे, अगे ई तीन गोरा गे, कपाला से छाप गे। तू देखबी तोरा देखी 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 एना ना कर ले। चल ले ले कर के ले देखी। ओ बहू के समझावा, ओ बहू के समझावा। देखता हमरा लल्ले चाप देलक। ना जगह पारा हो गई। है तऽ कथी अगे करबै? ना सबटा केले देखबै। गे मौगी एना के दाब तोरा हम छोड़, तू हमरा असगर आगे, आगे, बुढ़वा खाली झगड़ा लगाव है। हम झगड़ा ओकरा खाली मौसरी दे बांट के देवेला, ते बुढ़वा नहीं देलके। हां की करतै त आइ फैसला हेतै। हां आइ फैसला होतै। आइ फैसला हेतै। होतै तऽ होतै, दुगो अथी के बुला के लियाउ दुगो के। दू गोरा बोले बौआ। हम इनकर बारी के हाथ करो की सामने में बाप मार तो गे, मार तो गे। ए मौगी गे, आई छोड़बो ना। छौड़ी जकाँ एना करै छियै। मार नहि देबै। ए जा बड़का के कितना चढ़ाला। आइ तो पुकारै छी मौसरी जे है ससुर के हिस्सा में जे खेत है तहन खेत में मौसरी रहतै तऽ हमरा आधा होतै ना। दुनू के केकरो हिस्सा। नहि देबो एक कमान। ए, हाथ रहियो ना। पहिले से उधर चलू। हां सुनै जा जाओ, सुन सुन बौआ बताओ सुन। बताओ। घर के एकोटा काज ई मौगी नहि करै छै। ई भोर उठै छै पार्लर जाइ छै, एक साँझ ई दुनू सएह बहु पार्लर से अबै छै। घरक सबटा काज करबै हम, मौसरी खेसारी उखाड़बै हम, डेंगेबै हम, हमर घरवला हमर ससुर ने ससुर के एक कप कहियो ई चाय दै छै तऽ एकरा कथी के हिस्सा हम देबै? गे आ छौ तो तोरे में ना। अच्छा हमरा बोकिया अच्छा तो बोले बोलू हम छोट बोले भाई हो के हमारा अच्छा, लल्ले बता चाप दिया, हम आज तक हाथ नहीं उठाए। हमारे पास के लल्ले चाप दिया। चुप थिन। चुप चुप। हाँ आप आप से रहो। सुनो, यहाँ पे 3 गोरा आयल है कि नहीं आयल है? हां 3 गोरा अभी फैसला हुए ना। हाँ। अहाँ सब चुप हो। देखो हम तऽ सीधा बोल देथिन ना। हिनका की करे के छै ने एकदम आइ फैसला। बुढ़वा के हम हड्डी एको रत्ती केकरो नहीं जमीन देब। हमरा मारलक हन जे देखू यहाँ केहन बुझाय डर भऽ गेल। बुढ़वा के अहाँ सब कैला मारब? बुढ़वा अपने ने चाल से मार खेलकै। आँय? बड्ड मार मारलक की मौगी मारलक की ने ढार से। हक्कल ईमानदारी कहिया के मारलक हन? देखा ई मारलक हन देखू। देखा ओ हमरे बौआ का बड़की ने मारलक। नहीं वो खाली एना हाँ, करे छै। बड़की के नून ने चाटे छै एना एना के। चुप तो ना। बड़की किया नाम लगतै? चुप ना। अभी हम सब आयल छियै देखो हमर बात सुनले, हुनकर सबके बात सुनलियै? हाँ सुन लेलियै। ओकर बाप एगो रुपया तिलक नहीं देलकै। तू खेत डंगतै मसूरी उखाड़ के लती हमर पापा से ले ले 3 लाख रुपया गाड़ी ले ले है। हम नहीं करबे काम तो नहीं करबे, बैठ के खेबे। बाप रे महारानी छथिन। देखियो ऐसन हो नहीं सके, समझलिए ना? हाँ। अहाँ बैठ के खेबै, एते दहेज उहेज देलक अहाँके माय बाप तऽ अहाँके बैठे ला देलक। हां तो बैठ तहन के तऽ माय बाप बियाहे नहि ऐसन होइए करतै। नहीं सके, समझलिए ना? सासू में जाए ना तो दुख काट के काम करे है, अहाँके की मालूम? हाँ तो खाली छोटकी है करते, बड़की को करता है। दुनू करता दुनू है, मिल के करू ना। दुनू पूरा करता है। है ई डेढ़ बितना जे है ना अपन बहू के माथा पर से हे गाम गाम तो चढ़ेबे ने, छिटा लाग घूमबे। पूरा टोल तोरा में हम हल्ला ले करबै। छी देबो रे। तोरा नहीं छोड़बा, तोरो नहीं छोड़बा। हमरा जे मारलक है जे के हमरा दर्द उठल है। बुढ़वा के जल्दी के एको रति लाज भेलै जे बाप सनक ससुर के तखन से लतिये नहि छलै। ओ आ दुनू ससुर दू रंग के करते। डाँड़े तोड़लक। ई सरवा के केलत मारली तऽ एकरा गाँठ फटि गेल छल। ओहि जमन मारली हम कहली जे एकरो मारली एकरो तोरो मारले ना बौआ। हाँ एकरा मारले, खाली हमरा मारला तू डाँड़ पर, एकरा का मार? ई तो बड़का बेटा है ना। फेन देखियो, फेन झगड़ा हो जात। झगड़ा नहीं करू। झगड़ा नहीं करू, अरे आराम से कमा के दे। हमरा झगड़ा अरे ओ बाप नहीं, रे, नहीं, ओकरो बात सुन लेलियै, हम सुन लेलियै। हमरो बात सुन लेला। हाँ दुनू के हम सुन लेलियै। बाबूजी हिनका जे करे के छनि से एकदम अक्खन आइ के आइ हमरा फैसला चाही। हम हैया हतिनिया से नहीं लड़ब। हमरा जे खिएतै ओकरे देबै आ जे नहीं खिएतै ओकरा हम नहीं देबै। मुसरी दूर के बात कर, मुसरी के एगो दुब्बी कनी एगो खर नहीं मिलते एकरा। से जे करे के नहीं ओकरे होतै, दे। से ठीक कहै छै, जे करे के एकदम ओकरे ठीक ले। कहै छै हमर घर वाला, हमर घर वाला सबके जो बोलू ना। हे की करू एहन एहन छौड़ा, बाबू हे, कभी हम बाबूजी के देख ना लेबै। गोर हाथ पकड़ लै छी। किया तो आदमी सब आबि गेलै ना, आबि गाँव गेलै, सब हाँ। आबि गेलै। गोर नहीं हाथ तो गलती पकड़- मान ले। हाँ कभी कि हमरा से गलती हो गेलै। हाँ, ठीक है। ऐ, आ ई सब बाबूजी जे हां माफ कर बाबू, हमरा देखू, हमरा नहीं बौआ, हम नहीं। भऽ गेलै। नहीं नहीं एमहर जल्दी जल्दी माफ कर दो ना। केना करे चली तखन? हम नहीं करे छी। दुनू से हम ते कुत्ता हम मिल के फुला रहब। देना है यो। हैया आब मिल दीदी के रहब। चाबिये हम ले, मिल के पचकाइयो रहब सब। ओ भैया मिल के रहब सब। सुनो सॉन्ग हाँ। अपना घर द्वार के मामला छियै, बुझलखिन? गलती मानै छनि तऽ माफ कऽ दिहथिन। अहें कहै छी तऽ मानै छी आ हम। सुनत ना, आ काज जे जेना छै सबटा मे बाँटि देथुन जे हँ तू ई करमे ओ करमे, तहन मंजूर छौ तहन तऽ ठीक छै, नहि तऽ कोनो बात नहि। हाँ हाँ हैया दीदी एनियाम ना हे कथी कहै छी, हे हम धिया पुता छलियै, गलती हो गेलै, माफ कऽ दिया ना, हम अहाँके जोड़े रहब। हँ चलू ठीक छै, आ बाबूजी जे कहै छथि से सुनि लियौ, तकर बाद हमरा जोड़े रहब। ए भैया ओ गलती चलती माफ करे, पैर पकड़े। अच्छा भैया चलिए, माफे भऽ केने गेलै। ये जल्दी जल्दी माफ कर दो। बाबू से माफी मांगू, बाबू की कहै छथि सुनि लियौ। अहाँ जे से की कर छै दुनू भाई में जे से हाँ जे आब कहि तऽ दियौ। कहै छी हाँ, कहू। जे दुनू भाई के आधा आधा बांटि देबै, अभी नहीं। तऽ? जब दुनू भाई एक में मिल के हाँ। रहतै 10 दिन हाँ। तब बांटबै। अच्छा। आ जे हमरा दुनू भाई खिएतै, जे खैतै, जे हमरा खिएतै। हाँ। हाँ, कहियौ। खिएबा। हम आ तू खेबै ना, लेकिन दुनू भाई मिल के पीठ हम बैठे छियै। ठीक है का। बैठियौ। ठीक है। आ पीठ। एकरा आशीर्वाद दऽ दऽ ना। छोड़ा के गर्भवती चलू भऽ के खाना आशीर्वाद। बनाबै छी तब। ठीक है, अहाँ सब अपन आराम से रहू। हाँ हाँ जाओ। चलू। ओ झाड़ू लिए। हां जाइ छी हम सब खाना बनाबै। हम दुनू भाई झाड़े छियै। मिल के रहब। आर कम से कम तऽ काम से छुटकारा मिलल। हाँ हाय हाय बड़का छोरा मार जोर से छोटा। हाँ ए देखो बाबू मारे से जोर जोर से। हाँ, देखो। ई छौड़ा के देह में दम नहीं। ए भैया के ताकत है। बतबै छी हम। की कहिया? आना आना मारी। आ, आ की मारी। कहिया हो बाबू? हाँ। भैया रे हाथ बड़ा मजबूत है, ललेटी दाबने रात लगा कि आप प्राण चल जाता। आ हा हा। ए की कहिया, छोट आदमी के ना बड़े से जीते हो। हाँ हाँ। से मत पूछो। ललेटी में हम कन कुछ भेलो नहीं ना। एगो हड्डी करे गेला। लाठी पर लाठी नहीं मार। कुटे करा भाई, कुटे का। यो बौआ, ए, ए की भेलो रे? रे बाप रे, बुझाय मरि गेलै रे। बाप रे बाप।